से तऽ नहि, हम सब तऽ एके कोइ से प्रेम केली, बम बम से केली। उ एके को से 10 को से प्रेम कर चुकल छै। बड़ा याद आबै छै माय हमरा। आब देखो ओते काम न दे हेतै। आँय, हम जिए की नहि से कहऽ तऽ हम जेल जाइ छियै नैहरा, जा तू भने अकेले रहि जी। ये माय, ओना केना बजै छी? बच्चा हमर सुन, चल चल मच्छी खिएबो, चल। फ्राई मछली खियाबू मम्मी? हाँ हाँ, चल चल चल, नहीं देखी ना खुशी। सार हमरा बेटा सबके एक ठोप दिमाग न हो कहा त पुतहु सबसे हमरा बोली सुनवा दैया। साला छोटका बेटा के जे हमरा घर वाली हब, एक नंबर बिटिया आबै, एगो बोली न तर पड़े दैया। आय कहा त एना करत है घर में, एकरा सबके न मालूम है, अभी न मालूम है हमरा बारे में। बौका न बना देली कहियो एकरा जादू से हम फेर कथिला ई न चिन्हलक धामी गुनी के। अभी देखा त बाहर दुनिया चारू भर हमरा पूजिया आ ई सब हमरा घर में भूजा जी का भूजित रहैया। निकाल आई तू सब आई, एक दिना मन जे कहीं हमर रंज भेलै तऽ तीनू के बोली गायब बाके हरण कऽ देबी सोचे हम। न चिन्हलक ई भक्ता के। अभी बौआ छे, जीव जीव जीव। गोर लगै छी बाबा। खुश रहो, बैठ न बौआ, बैठ न। अबिते छै अभी? हाँ, अभी अभी आबिते छी। कोनो काम रहलो हा? हाँ कक्का, तोरा लगन तऽ कोनो समस्या से अबै ना। कथी भेलो? ओकरा देखै छ कक्का, ओकरा कुत्ता बना देले छलै एगो हमर गाम में डनियाई है। कुत्ता? हाँ, आ जकरा से जकरा जकरा से झगड़ा है ओकरा कथी कथी न बना दे, बकरी बना दे, कथी कथी, आ हमरा ना बतखो बना देले छलै। देखी तऽ हौ कक्का। जे के हुई हन तोरा गाँव में कुत्ता बत्तख बना दे छै? देखी तऽ ई एकरे खा जतै। हौ कक्का, कोनो जोगाड़ लगाबो न, चलो न हमर गाँव। एना थोड़ी होता, एक दू दिन के समय हमरा लेबे पड़त। एक दू दिन के? जचबै तब न होतै। हो बाबा, चल ना, चल ना, पूरा टोला है ऊ परेशान कइने। ए कक्का, चलो न, बड़ परेशान छियै ओकरा से। अच्छा चला चला। अब तोरे पास हो बाबा। चला चला तू। हाँ, निमन से रहिए घरे आ घर से बाहर नहीं निकलिए। अभी छै साँझ तक हम घरे रहिए निमन से। चला बाबा, चला चला चला, बाहर, चला। बाहर। चला, देखे छी एक धक्का केहन है, चला ना। कत्तो गेल है नहीं गेल है, सब तरफ खोज के लिए ई सरदवा बुझाई मौगी जोर कथो बात उत करी, कथी करी नहीं करी। एक सत्तरी वाली काकी, ये नहीं सुनै छी के है ये चाची? कथी कहू, उ मुगी हवा के घर वाली है ना, या हमर घर वाला से बुझाई दुनू गोरा कथी के मीटिंग करी है। मीटिंग करे? हाँ। आइ कोनो ऑफिस में बैठे छ दुनटा से बुझाई यही दुनू के विरुद्ध में काम उ करी है। ये हमरा के विरुद्ध में काम करे है। अरे दीदी, तऽ पागल हो गेल छै की? अहाँके घर वाला अगर कुछो करे है तऽ हमरा कहे ला कैला एली? एक कनिया, डर से उ बजर खसुआ नहीं बुझी है, सास के विरुद्ध में जाई अब हमरा बड़ डर लगे भैया। ए विरुद्ध में जाय छै त जा ध, हमर कनिया छिते है, फेरो ओकरा एहि बेर कुछो नहीं खसी बना देते। हाँ, आ तकरा तू काट के खइया जा। ये कनिया, गोर लगे छी, हमर साइ त मूर्ख पागल उ नहीं बुझी, उ ढमरू है ना, तकरा घर बार के कथू बना देब। ए ठीके है। अहाँ के साइ के नहीं बना? नहीं, हमरा साइ के नहीं कथू बनाए। तऽ ना साँइ के ना अचरा में बान्हि लू आ घर में राखू, बुझलियै ने? तऽ जतऽ जतऽ जाइ छै ततऽ ततऽ लेने जायब। ओए से काकी कह देली है, वो बजर खसुआ माने से। अच्छा ठीक है, ठीक है, जाओ, हमने कुछ करब। अच्छा नहीं कथू करबे, कह देलिए काकी ये के हमरा बात पर ध्यान देब। आ कहीं काने पूरे तोहर बात पर ध्यान देब। जा। जाओ जाओ, डेराइ छी उहे काफी है। चल ले कहिले बुझलो। हां माय, कते डेराइ हमरा से? कनी दिन में सौ एटो लागी ऑटो लागत रहा तो डर है तो एहन सुन नहीं कुछो करियो। स्वामी जी कहने केकरो कुछो नहीं करे। हम नहीं करियो। गए सप्तारी वाली, गए गए साउथी, निकल ले बाहर, गए गए बंगाली, निकल ले बाहर, साउथी निकाल तू। आय त गाय से बेच ले हम तोरा बेटा ही नहीं त बेट खाओ की नहीं त गए बेटुआ नहीं, गए बेटा के खे के सुतल छे, निकल ले बाहर। के निर्लज्जी बेलज्जी गाय पड़े छै रे धोछिनिया? छिया मौकी, गए निर्लज्जी, कथी करके सुतल छली घर में? आय ए तोर बेटा के कोर करे जे खा के सुतल दियो। कथी भए गेल रे बंगलिनिया? मुंह में बोकार नहीं छा? माँ, एकरा बोलती बंद भए ए गेल। बोकार धान ओकर मुंह में त माय धोछिनिया के बात दियो, ओकर प्रणाम ओकरा मिलतै, चिंता के लगे पकड़ जते मुंह में हो ना सताई। हाँ गे धोछिया मोगी, डनिया ही मोगी, तू तो डाइन सीख के आयल छ ना, सबके बेटा बेटा और के खाइ छ ना। बेटे के नहीं तोर साइयो के खेतो, बुझले के तोर बापो के खेतो, तोर भाइयो के खेतो, तोर खानदानो के खेतो। हाँ त खा के देखाओ, खा के देखाओ, देखै छियै, खा के देखाओ ना। आके सौ तीन गो बेटी कोन साई के पावर? पर पूछले छै कोन साय मता हाथ धऽ दे साय में नहीं जा सकै दै छियै हे ये हो तो भतारे हो तो तबे तू उछले छै कहीं ने जादू चलबै ले देख ले रुक रुक सब ए जादू जादू चला दे दो हां ले चल चल बनो बना दे बकरी बना दे बकरी बना दे मार मार आई बेर बना दे रुक रुक बनाबा बेसी पामर हो गेलो तोरा बेसी पामर हो गेलो हां तो अपने के अहाँ न डराउ अहाँ एनी रहू जादू मारै छै मारी तऽ जादू मारी न जादू हे मारा ना की ओकर मुंह लागै छै अहाँ के छियै हमरा न देखा जो वेशभूषा से के छी हम ए धामी हमरा से पंगा ले ले तोरा सन सन के तऽ बौकला बना देबू बौकला अच्छा बकला ए त एकरा बात पर कूद के छला देखला ककरा बात पर कूद गई है माय छोड़ू ना ई मौगी के छोड़ दै छै धमी में के बना दै छै कुछ बना दे बड़ पावर हो तऽ बना के देखा तऽ मार तऽ जादू केते जनी छै तू मारे न जादू न मंत्र देखियो मार न ए तोरा ललसा लागल न तऽ खा दे शुरू मार मार झूठ मूठ के नाटक एकरा से होते कथू हाँ बाबा ले भेला गे सब दिन ले खेलो खेलो बेटा नहीं खेलो या ना जो खेलो हम जब खेला बाबा बाबा काका बाबा बाबा कतऽ गेलै बाबा ए ए ले आब जकरा बल पर कूदे छला ने आब ओकरे खेलो बड़ पावरफुल ही मौगी हो बाबा ये भौजी चल एकरा दऽ अबै छी एकरा घरे केहनो के अपन ठीक कऽ लेतै काका के लू ई ने केना जेतै कोइ बाबा के लइए लै छी चल चल बाप रे बाप आओ ना जल्दी लाके आओ ना दीपक भैया निकला नीचे घरे आ दीपक भैया निकला ना बाहर आ निकला निकला हाँ भैया देखो ना काका के की भऽ गेल। ए, कथी भेलै बच्चा के मन तन खराब है ना हो भैया ई काका छौ तोहर बाबू छै हमर बाबू है ये हां तोहर बाबू छौ कहैत रहै छै बुढ़वा के हम नहि जा धमियनपन कर ओहि लए पुतहु सब डरैत रहै ओकरा तऽ पुतहु सब डरे झगड़ा करैत रहै के आ भेलै ने बौआ बाबा नीक लगै छै ने हैं? हो भैया कोनो धरानी ठीक कर आब आब केना के ठीक होतै ई ओ तब ना बाबू के ठीक कर दहो धर धर ओकरा अपना सीमाना में धर धर बाबा बाबा चलि रहलै बाबा केना मन शांत भेला के कोन डेनी आइ रहलू हूँ केते ताकतवर ही गे ए कहियो मारि देता तऽ चलि जाइत तू न बुझबू तू न बुझबा बौआ तू रुका न बाबा बड़ जानकार है ऊ बगनिया हे ओकरा ला हमरा बुझाइया एक दू बरिस आरो हमरा बुझाय तंत्र मंत्र सीखे पड़त कुछो कर काका ए कुछो कर कोनो उपाय लगाओ फेर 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 वएह कर तुलबा फेर वएह करबा तऽ कथी करबै हम कहै छी गाँव में विपत आली तऽ केकरो न केकरो तऽ देखे पड़तै तऽ सौंसे दुनिया के ठीका पे अहाँ बैठ कऽ चलि जाओ ने हे पूरा टोला के परेशान कर के रखने हूँ हे हे जा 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 कहाँ सब हे गे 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 तू नहीं अभी गे भैया ना नहीं पीता ना तू है एकरा सबके बड विपत है एकरा गाँव में एगो बंगलनिया चलि आयल जादूगरनी बुझलू केकरो बकरी बना दै छै केकरो खरायो केकरो कुत्ता बुझला हमरा बौआ बनेने छल तऽ नीक लगै छल ने हम तऽ फंसि गेलियै कथी कहियो पूरा टोला परेशान है ओकरा हम बुझि गेली बात हम सलामी न रहली देख के गेल ताहि पर हम फंसि गेली बुझला हम दोसर दिन अबै छी हम अपना गोसाई के सलामी धऽ के हम अबै छी अहाँके गाँव में होते ओहि बगलिनिया के हम बेगर नथले न छोड़बै हाँ बाबा। बुझिए आजी कुजी धामी न लागी हम मरि जी है यहाँ करैत करैत करब यहाँ हाँ जा बाबा, बौआ हे, अभी जा तो सब जा होते, हम होते। कनी देखै छी घरो परिवार चलो चलो भौजी चलो